की भेलो कहता की भेलो बा? ई बदमाश औरत हमरा जखनी तखनी कहे दरपीबा, हमरा बेटा ला कहे दरपीबा, हमरा बाप ला कहे दरपीबा, हमरा नाना नानी ला कहे दरपीबा, जखनी तक। भला आदमी छियै। केकर घर वाला दारू नहीं पी से बात कहता। देखथिन तऽ बाबू, ई ओहो पर हमरा आइ हमर नहिना नहिरा नहीं रहती नहीं तऽ हमरा दिन गुरा बाटी लऽ कऽ हम भीख मांगती रोड पर। ई बियाह कऽ कऽ लेलक बड़का सोरस वाला के, आ नहि कमाइ नहि खटा, सब दिन दारू पिए सब दिन, आ 2 दिन मन खराब भेल तऽ नहीं जाय देलक। काल्हि से हमर माय के मन खराब कहै छै, काल्हि से तऽ नहीं जाय दे, राइतो खाली तऽ हमरा मारलक। अभी तो भोरे निकल गेल तबे पर एतऽ कतऽ तऽ निकल गेल, फोन नहीं उठा रहल, फोन करै छी तऽ आ निकले तऽ हमरा रास्ता में घेर के पीटी, ओहि बच्चा के नहीं याद रहे, एहि बच्चा के नहीं स्कूल पठबै, एकरा भविष्य खराब करे। ई खाल के बाबा दादा के संपत्ति है, वही से भऽ जेतै, बच्चा कथी सीखे है। हाँ, नहीं जेना तो बियाह के कर लेल हो मिथिला के संस्कार अनुसार तेना तो राख के सीख। तो सबसे ऊपर दुनिया में संस्कार शिक्षा, ओकरा नीक बनेबहो तो नीक रहतै, आ खराब बनेबहो तऽ खराब बनतै। अहूँके काम है कनिया जे एकरा जते प्रोत्साहन देबै तते विवेक देबै तते अगाड़ी बढ़तै, और प्रोत्साहन से ई की होतै, बुद्धि परिवर्तन होतै। अथी दारू तारी के बारे में कन्विंस करबहो से ई चीज खराब है, किडनी खराब होइ है, हार्ट खराब होइ है, ई सब नहीं पियू, पारिवारिक अवस्था खराब होइए। अहाँके देखैए दारू पिए तऽ काल्हि बच्चो दारू पियत, बच्चा शिक्षासँ विहीन भऽ जायत, शिक्षा नहि पढ़त, अहाँके संस्कार सीख लेत तऽ परिवार विनाश भऽ जायत, सब गोरा विनाश भऽ जायत, धन विनाश भऽ जायत, इज्जत विनाश भऽ जायत। आओर सबसँ बड़का बात तऽ ई है जे दारू पीलासँ संस्कार खतम होइए, संस्कारसँ खतम भेलासँ घरके प्रतिष्ठा खतम भऽ जाइ है, इज्जत खतम भऽ जाइ है। विद्वान सबके कहनाम है जे धन चलि गेल तऽ किछु नहि गेल, शरीर गेल तऽ कनिक गेल, आओर इज्जत चलि गेल तऽ सब किछु चलि गेल। ताहि दुआरे सोचिकऽ जेनाहिते अहाँ बड़काके बेटा भऽ कऽ हिनका शादी कऽ कऽ लेलियै, एकटा बौआ भेल मालिक देलक तऽ, आ एकरा सबके अहाँ नहि देखबै तऽ एकरा संरक्षण संवर्धन करऽवला के है, एहि परिवारके चलबऽवला के है? अहीं एहन बात करबै तऽ एहि बच्चा सबके के सहारा होतै, के आधार होतै? एहि घरके नाम की इज्जत बुड़ि जायत, समाजमे लोक सब डरपिया कहि कऽ कहत, माने खराब नेचर से देखत। हमरा दरपीबा नहीं कही, ई मौगी जत तत हल्ला करी दरपीबा दरपीबा। हमरा सब ताना मारे, एकर घरवाला नहीं कमाए। नहीं। हम कमाए नहीं छी, कमाए नहीं, हम तोरा धन वित्त देने छियो, बाबू माई कमा के धइये देने है, तो हम कैला कमाइयो? जब हम बच्चा से काम धंधा नहीं कैलिए तो अखनी हम कोन मुंह से काम धंधा कर जाओ? जकरा गरीब दुखिया से नहीं कमेतै, हम तो जिम्मेदार राजा जीटा घूमबै कि नहीं? ए बौआ सुन कहै छियौ, जते संपत्ति छौ ने से बाबा पुरखा के कमाइ ले, तोहरो में लगानी कोनो नहीं छौ, ने तोहरो में मेहनत छौ, ने मेंटल एक्सरसाइज केने छौ। आ बाबा पुरखा के अर्जन बेच लेबहो तऽ लोक हँसतो, बढ़िआँ नहीं कहतो। ताहि दुआरे ओहिके बचाबऽके लागि जे तो अखनी कर्तव्य कर रहल छह, दारू तारी पियै छह, घरमे झै झगड़ा करै छह, से सब नहीं कर, तखने नीक कहतो समाजमे, आ नहीं तऽ बाबो पुरखाके नाम चलि जेतो, आ तोहर तऽ गेले छौ, आ धनो वित्त विनाश भऽ जेतो, परिवारो काल्हि नहिरा चलि जेतो, आ बच्चो बिगड़ल जाइ, बच्चो बिगड़ल जाइ है। आ सबसँ बड़का बात है जे अहाँके दारू पियैवला संस्कार देख रहल है, हैबिचुअल एक्शन देख रहल है, ताहिसँ बच्चा तऽ पूरा सीख लेल छै, हमर पापा तऽ इहे काम करी है तऽ हमही करब तऽ कोन गलती भेल? ताहि दुआरे बौआ हमरा से विनम्र अनुरोध छौ जे यही काम से तो संन्यास लला। हमरा से दारू नहीं छूटी है, दारू बिना हमरा माथा नहीं काम करैया, तो हमरा ई मौगी रोकतै कैला? जब ई ढौए नहीं दैया हमरा दारू पिए लागे ती रोकतै कैला? हमरा एगो दूगो साथी अब से सब पिया हुआ दैया, कहियो काल अपने ढौआ सब पी लै छी, यही मौगी के कथी जाय है? कथी नहीं जाता है? हैं? कथी नहीं जाता है? हाँ, सुन कनिया। फोन मारे लगो मौगी से याद कर ले। सुनो वही बौआ, से सुनो। जीत जाइ छी। सुनो, दारू पिय के साथिये सिखा दे है, खनियो खा के साथिये सिखा दे है, आ उ दारू पी के बढ़िया कोई नहीं भेलिए आइ तक, सब बढ़िया भेलिए कोऑपरेट से, समझदारी से। समझदारी करबा तखने परिवार बढ़िया होतो, परिवार रहतो, बच्चा रहतो, तो अपनो निक रहबा, नहीं तो जम्मे कथू चलि जेतो, धनो चलि जेतो, शरीरो चलि जेतो, आ प्रतिष्ठो चलि जेतो। अगर तोरा प्रतिष्ठा चलि गेलो तऽ बहुत खरापी बात छौ। ताहि दुआरे हम ई कहऽ चाहै छियौ, हँ जहाँ तक दारू पियैके बात है ने, तऽ दारूके मनके सनक है, एतेक चीज संसारमे कंट्रोल कऽ सकै छै एकटा दारूके नहि। हँ ओहि साथे तऽ दारूसँ कते होइ छै, एक्साइटिंग होइ छै, इमोशनल होइ छै, प्रोत्साहन बढ़ै छौ, ओ चीज तो दोसर बात सलाह ने, एकरा परिवारके सलाह सलाह ने, बच्चाके परिवारसँ बच्चाके सलाह सलाह ने, ई तऽ जुआ जकाँ करै छह तोँ। ई दारूके तऽ छोड़ि देबो तऽ कथू नहि। ओहि समयमे तो दोसर काम पढ़ऽके निशा राखऽ ने, धन कमाए के निशा राखे ना, प्रतिष्ठा कमाए के निशा राखे ना। अपना नहीं ओहि पढ़ल नशा के तो के कहीं बच्चो नहीं पढ़ते। हाँ, ताहि दुआरे बच्चा आँय? ई नहि पढ़ल के नहि तऽ पढ़ाई के एकरा थाहे नहि है से शिक्षा की चीज है। एकरा ई था होबक चाही से शिक्षा विहीनम पशु समान, शिक्षा धनम सर्व प्रधानम। देखथिन बाबू, एकरा तऽ हम नहि कहै छी कि लेबर कुली में कमाए जाय ला, नहीं जाती बाहर कमाए ला, तो दूगो माल जाल है, बकरी पटरी खेती बाड़ी ठीक बाबे दादा के संपत्ति है, तो ओहिमे हम करै छी असगर लेडीज भऽ कऽ, ओहि जरे जरे करौ ने, आ ओहि बच्चा के कनि पढ़ा लिखा देतै, भविष्य के बारे में नीक रहतै। सही। खराब बात हम नहीं कहै छी, एकदम नीक। तीने समझदारी में अभी है। आइ 5 साल से एकरा मतबे खेला देख रहल छी, तब हम नहीं रहब, हम चलि जाइ छी बापे माय लागी, अइया नौकरी करै छी, सही से बना मोहिया ने माय बाप के नौकरी करब, आ वही हम बच्चा के कम से कम बच्चा के तऽ पढ़ायब नहि, पढ़ायब। ई नहीं सोचते, हम तऽ सोचबै बच्चा बारे में, हम नहीं रहबै, हम चलि जाइ छी। चल नहीं रहबै हम, हमरा ये रह के शौक नहीं। चल भैया नानिये गाम पर वही नौकरी लायक भी तोर हम पढ़बो आ तोर भविष्य बनाबो, चल हमरा नहीं रह के। चल ये पवित्री देवी, ये पवित्री देवी, ये यानी सुन न बहिर भ गेली। कथी हम सुनू आब? हमरा से गलती भ गेल, हमने दारू उरू पियब आ 24 घंटा कामे करब। चलो घरे चलो, आ चल जाइ छी तऽ भात पकबै छी तऽ भाते जरि जाइ है, कहियो दालि अनूने रहि जाइ है। चलू घरे चलू। तो से कहाँ सोचे छियै? आब हम सोच अभी कह लगा चाचा तो बात के दिमाग पर आयल कि नहीं, वो बूढ़ो बुढ़ा के बात याद आयल गा कि नहीं, कि कथी हमरा समझा रहल है आ कथी कह रहल है। हमरा से बड़का गलती भ गेल, हम दोस्त सबके चक्कर में पड़ि पड़ि के एना करऽ लगलियै। हमरा दोस्त सब कहे घरवाली के मार, जते दबू तते जोर से मार, ओहि लागी अहाँके मारि दै छली। आब हमरा भक खुलि गेल, चलू घरे चलू। एना भगबै तऽ हमरा के कहतै समाज में? हमरा काका 1 घंटा सिखै लगे, 1 घंटा। आप चलू, समझदारी चलू। बुझली ने, समझ गेली ना? हाँ चल चल तब तो ओना नहीं करबे ना, नहीं पकड़ू हमरा। हाँ तो चलू चलू, नहीं पकड़ब लेकिन चलू घरे। तब तो ओना नहीं करबे ना? नहीं करब, कान पकड़। आ आई दिन से करबे नहीं तब जिंदगी भर के निकटाई हम कर लेब। नहीं नहीं नहीं, हम मौके नहीं देब, चलू घरे चलू। चलू। चलू तरुआ भात बनाऊ। दर्शक महानुभाव नमस्कार, अपने के ई सीरियल केहन लागल? वास्तव में एहि सीरियल में कथी के कमी छलै तऽ कथी पर फोकस छलै तऽ शिक्षा पर, जे शिक्षा के कमी से श्रीमान दारू पी छलियै, ताहिके चलते बच्चा खराब, परिवार खराब, दिन राति लड़ाइ झगड़ा, और आ एकटा शिक्षा भऽ जाओ तऽ सब कथू बुझि जेतै, सब कथू जे अथी बढ़िआँ भऽ जेतै। ताहि दुआरे सब गोरा शिक्षा पर जोर दियौ, संस्कार पर जोर दियौ, जे व्यक्तिके व्यक्ति निमन होतै तऽ समाज निमन होतै, परिवार निमन होतै तऽ समाज निमन होतै, देश निमन होतै, एवं प्रकारे विश्व निमन होतै। ताहि दुआरे विकास के आधार, संस्कार के आधार, प्रतिष्ठा के आधार शिक्षा है। सब गोरा शिक्षा पर जोर दियौ। हमर नाम भेल विनोद ठाकुर, जनक नंदिनी 5, टोल उधा। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीद चाहै छी त भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।